पंघा मारे मारे लाए बेरे जतबा हम एना बनैबौ रे जान रे जान हम एना बनैबौ रे जान रे जान हमे छियै मालिक के बेटवा रे जान। गदैया गदैया गे सबटा है अथी भेल जाइ छियै खेत पर आ धानमे जे कोइ यारी कटने होतै तब हम देखबै छियै। एते पानिमे लोक केना केना कऽ खेती करै है आ तकरा जे देते हैं जोन्झाही सब जे है सौ तीन सौ आबि कऽ आड़ि काटि दै है। जाइ छियै देखऽ लए। आ खीर मंगबे बौआ तऽ खीर देबौ रे, दूध मंगबे बौआ तऽ खीर देबौ रे, आरी छटबे बौआ तऽ चीर देबौ रे, आरी छटबे बौआ तऽ चीर देबौ रे। गमाय गमाय गदैया गदैया के पानी कते भऽ गेलै गे, गा धान केना होतै गमाय गे, गा पूरा गमाय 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 के केहन चोंटा भगवान गे गे एते पानी दऽ देलकै कोन धान होतै गे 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 आरी नहि बुझाइ है कोन यारी है। गमाय गमाय गे देखी हम कहलियै हल्का फल्का पानी पड़लै यऽ आ धान तऽ पूरा गलि गेल है। देखी गदैया गदैया एकर धान। हे भगवान, आइ पानि तार खेत में कते लागि जाइ है, आइ पानि जरा करते तार तू सूखि जाता पूरा। कहैत कहैत रहलियै जे जान बासमती बचा हमरा देलियौ। नहि रोपि दे, बासमती नहि रोपब, जब आलू बड़का होइए अखन बड़के आम होइ है ना। ए रे रे कथी करै छी रे बांठा? बांठा रे का तऽ तू यारी गदैया गदैया गा यारी काट के हमरा धान के दहा देलकौ गे। जमाई जमाई गदैया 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 आइ गे कथी रे तोरा तोरा ये पूरा हो रे, देखी तऽ यारी केना का पूरा हमर धान दहा गेल। ताय जे कर दवा पूरा धान सुखा देते। तऽ पूरा तोहर धान सुखतो तऽ बड़ टेंशन, हमर धान गलि गेल तऽ हमरा नहि टेंशन होतै। हमरा नहि गलतै। हैं? तो तऽ तो तऽ कोनो कोनो जोग रखने छै बंगा बेटा, कोनो जोग रखने छै मतार होते ना खर कटल ही। देखी तऽ केना यारी के आब केना केना के बनतै, देखी तऽ एते माटि से कथी हेतै बाप के मोरी। तऽ कटबै तऽ कथी तू दोसर के बजार काटि दिया निकलि जेता। देखा हम नहि कटलियै, हम पानि देबै कते उपछलै सब पानि बहि के जाइ वाला। तऽ सब पानि तू यारी पर बैठ के कैले हमरा खेत के दहेले ह हैं? नहि देखलियै पानि कते निकलै है कि नहि निकलै है। हैं तऽ तोरा बैठऽ पड़ै हैं? हमरा कोइ जे जतै बैठल तऽ झाड़ा फिरे है कि नहि फिरे तऽ तू बैठ के देखबी रे। तैं आब देखबै। रे कोन करम के भरल छै रे? देखा हैं? करे जब पीट एक तऽ लगे। एतनी टा के बाप माय जन्मैले हो आ दोसर बाप बुद्धियो तेहने तोहर खा देने बाप हैं। के दाँत मोगिया वाला जन्मैले है। ये मोगिया के चीर के सुखाइ ले धऽ देबो हम। हाँ तू बेसी बुझबा? कथी बेसी बुझते रे? बेसी बुझबा? हैं? गे गे गमाई गमाई गे गे गमाई गमाई गे टंगारी घिचिए बेला कहू गे गमाई गमाई गे गे गमाई गमाई गे यार तोरी हम तोरा तोरा कथी भेलौ हैं? तोरा ठोठरी पकड़ के पटरी घुसका देबो हम बड़का भारी। देखी तऽ अबै छलियै एक तऽ पानि एते आ गुतारि गुतारि कऽ मारलक। गमाई गमाई गदैया गदैया गे ठेहुना हमर फोड़िए देलक। चल चल घरे चल घरे चल, कोन बाउ तोरा काम दै हो, चल तोरा माथा आर से खूब के लड़लियो तऽ फेन कहिए जाइ छौ अपना घर वाली के कहला। अपना घर वाली के कहि दिया कथी हैं? घर वाली के डोरे के छुल छुल ना है। छुल छुल तोरा मुँह तऽ आबौ छुल छुल, तू देखी ना पहिले। ठीक है पूरा तेरे के उतार हमरे गया पूरा खेत के धान के गला देलकौ ई सब चरवा पूरा यार काटि लेलकौ। हाँ ये हम कुछो नहीं कहलियै, हम एतबे कहलियै। गलती है हैं? अहीं के गलती बौआ पीपी, अहाँ के गलती नहीं। आओ बात में बुझै छी अहाँ। आओ, हमर आओ। काने गलती। कोने पागल है कि कथी कहू? तऽ पूरा देह भीजा। पीपी के कोनो गलती है? आई कहू तऽ पीपी के एमर एकरा पीटू तऽ आइ रे भाई के वनार के कमर घुर्री के नचा देना नचा देना। हैं? अपना खेत के एते निमन हमरा खेत के पूरा गला देली, अपना के पानि उपैच उपैच के हमरा में राखै छी। आँय? ये बानर खानदान के हाथे लगा यार के काटि देलकी। से हम ओहि दिन देखने छलियै, हम अहाँके कहऽ वाला छलियै, हम बिसरि गेलियै। ई तऽ एक नंबर के अधिकारी हमर खेत डूबल है तो ओने निकाली पाइन। त डूमल हो त तू दोसर खेत में दही ना तू, दोसर खेत में दही ना। कथी गे my गे, देखी त ओना कला रोड कर सकै छै रे। उल्टे चोरा। तोरा तब तू हार देलियै। गे तू हाथ तू छोड़ दे ना, एकरा कथी बुझा तू ही मर्दाबा छी रे। तू तू एकरा गे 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 देखला ही यही ना तोरा घर वाला के कुछ कुछ कमा रही है, कुछ कुछ कमा रही है, कुछ कुछ तोरा तोरा देखी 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 गए ये बचो गए, ये बचो गए, गए ये टांग है छान ने देखे चाहिए, देखे चाहिए, देखे देखे भागे ठीक है। ये हम सिर की पकड़ने नहीं का हमारा हड्डी पसली। हां ये का केरा धरियो देखे चाहिए हो। ये बाबा आप कुछ नहीं कम, छोड़ दे छोड़ दे। मारल के हमरा मार दे, आप छोड़ दो ना, छोड़ दो। उनटे चोरी उनटे सीना चोरी हमर धान गला देलक, हमरे धान में गोत गोत के मारिया। देखी ता देखी ता देखी ता के आगे नहीं मारबो भाई रे रे, ये नाने कर जोक धऽ ले। कान पकड़े कान दिले मार। कह दे ना जल्दी, कह दे। या ले कान पकड़े छौ, तोहर बाप के कान पकड़े छौ। या दिन से जे कोई तोरा बजतौ तो तोरा ने बाप के कान के पकड़बा। देखी ता देखी ता ककर कान पकड़िए रे। हमर बाप ने कथी करे आयल तोरा? हमर बाप ओइमे का बीच में कथी करे आयल तोरा? ई अच्छा चल चलू रे भाई। अरे पंचायती में जे होतो से होतो, हम जाइ छियै। एकदम कथी करिए यार तो खेती पूजत रहै छ खाली। My गे हम के दैया के दैया के के चढ़वा सब होय रहै के कहीं पूरा के पानी के गन्हा देने। ये सुन ना, ये मारा घुनी बो एमे रहत अहाँ त कनी गे my गे आ हमर घर वाला एमे रहत। हुआ ना कैला बजबै, देखी त छोटकी माछा के राखा मारी देखी त एमे रह एमे रह। आइया एगो बात कहिया। कथी? छड़ा मारल के त मारल के है देखा में जे फिल्म यार में जे हीरोइन यार जे भीज के अबै है त एहिना लगैत रहती नहीं रे गाय। अरे चोरबा रे, ओतना तो छोड़ा बू बौना से जीत नहीं सकली, हीरोइन बनतै। जीता ने सकली, हम तो छोरा के चीर देती। हाँ, तो चीर तोरे देती डरे ना। छोड़ देले, कहले हमरा हम डरे चिरबे तो हमरा इहो ओहिना के चीर हमरा के डरे काटि। कथी? तैला तोरा भरि टोला भरि मोहल्ला अथी मौगी हवा कहैत रहौ की के कहै? कैला? नहीं के कहै, कहै? नहीं रख कहै। लगा के जीव घिच ई, घिच लेबै। की बुझै छी तो एनी ओनी के मरदा गाय? बौना से नहीं जीत सकले। देखी त देखी त देखी गे माँ गे। गे गे कोन गे, चक्की के आटा खैने छै धम धूस तोरे रे। बाप के मिल के चक्की के आटा खाइ छियौ। देखी त एक केना फाट पचैक में केना देलकै गिर या। पड़लै रे। भाग तेज छला जे कोई टोलबैया नहि देखलकै त कहै छै घरवाली मारलकै। चल मौगी ना हवा कोइन कहै। के जाइ छियै कहला बालू पिपही मारलक। चल चल पंचायती करबै, चल त पूरा केना एना केना हो सकी? ओकरा में धान गनगनाई है, हमरा में कथी भनभनाई है? तो से तोरा बाजल नहि होइए आँय? आ देखी त एको गो बलाउ छला पेन के एलियै, आब कोन पेहनबै? भिजा देलकै या। ओय गे माय रे कुत्ता, तू कहियो बदल भी नहीं सुधर भी नहीं। चल पंचायती में चल। चल यहिना चल। चल सीधा करके चल, हम कह देली चल सीधा त ले ना करके त चल। सीधा के त सीधे चल ना त। कहिया सुधरतै ई कोरी फुट्टा। आ हमहूँ आबै छी। याउ ना याउ ना।